Welcome back to my YouTube channel Nisagar. Nisagar में अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी हम सब ठीक छी। अखन हम छी विराटनगर में। अहाँ सबके मालूम है तऽ हम विराटनगर में छी। तऽ आइ हम जा रहल छी अपन बहिन घर, खाना में बहिन बजेनी। अनु भैया कही हेलो गाइस, कैसे हो आप लोग? मानू ए मानू। अखन हम सब सब आदमी जा रहल छी हमर मेजली बहिन के घर खाना में। नहीं उमर देखू गोले भैया तैयार, शिवांशु दादा तैयार भ चुकल या है। आ मानू भैया तैयार हो चुके हैं, हो चुके हैं तैयार। मानू आ ई तैयार भ रहल ये। बटम टेरे लागि गेल बेटा, ठीक छौ बटम, जल्दी जल्दी भेज पहिरू जाओ। मम्मी मानू नहीं जाते। किया? मानू घरे रहते। मानुओ के बजेने छै, मानुओ जेतै ने, मानू फुआ दीदी घरे जेतै। आइ हमसब सब आदमी जा रहल छी। तऽ मम्मियो सब तैयार भऽ चुकल यऽ। अखन साँझ के 3 बजे, तऽ 3 बजे हमसब आब निकलब, सिटी आयत तऽ नहि। तू जा रहल छी? तो कथी हमरा छोड़ के जेबै? हम तऽ कहने रहियै शिवांशु के छोड़ के जेबै। हमर मम्मी सेहो तैयार यऽ, देख सकै छियै। मम्मी मम्मी एमरो जा रहल छी, जा रहल छी। तऽ देख सकै छियै मम्मियो तैयार भऽ कऽ बैसल यऽ। एम्हर भाभी सेहो तैयार भऽ गेलै। अखन भाभी काम सब करि रहल छथिन, कपड़ा सब उठा रहल यऽ, ताहि दुआरे। एकरा देखू, ब्लॉग देख रहल छी से अपन वीडियो में। नहीं ई के छियै? ई भतीज भी हमर के छियै? भतीजी के छियै ई? एकरा हंसा तऽ शिवांशु। तऽ इहो जा रहल छै अपन फुआ दीदी। आइ बड़ी सब फुआ दीदी घर चलि गेलै ने। मानू बड़कियो फुआ दीदी घर गेलै, छोटकियो फुआ दीदी घर जा रहल छै ने। भोज खाइ गेल छलै ने रे। तऽ अखन हम देखबै छी के सब तैयार भेल यऽ। हमर वीडियोमे कंटिन्यू रहू। तऽ फाइनली हम सब चलि आयल छी, तऽ देखबै छी। आ तू कते खुशी? बहुत ज्यादा। सब आदमी चलि एलियै खेबै ने। हमर ब्लॉकर के देखा, न्यू ब्लॉकर। तऽ ई अपन फुआ दीदी के कते चिन्है छै ने रे फुआ दीदी। हमर बैग निकाल दऽ, हम चलि जाइ छियै। बस हमर लगा के ओकरा देखी। वाह कौआ के एलौ तोर घर में? या ने तो हम सब आबि गेल छी। आ नानियो एलै, मौसियो एलै, मामियो एलै। नहीं है मामी, ओ मानस के देखे खुशी से। एकरा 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 तोरा और मदर के मौसी के और मामी के और नानी के और मानस मासी और गोले और शिवांशु सबके देखे ने। अभी ब्लॉग बना रहल छियै तऽ कथी? हाँ ई गोल बाजार वाली हमर दीदी छियै ने। हां, गोल बाजार वाली दीदी छी। आय देख नहीं की फुआ दीदी के घर में देख गोल बाजार वाली फुआ दीदी के। पूछो पूछो पूछो। तो की बना रहल छी तू ईसा? काटि रहल छी बंधा। आ एम्हर ई पनीर छानि रहल छी। कहला कि आइ रवि छै तऽ आइ दुआरे पनीर। पनीर शाकाहारी खाना, रवि के मांसाहारी नहीं होते ने। तो ये एकर किचन रूम या नहीं और बेडरूम में मस्त। तू की खा रहल छी रे मौसी घर में? पकौड़ी, खूब से पकौड़ी खो। आ तू की खा रहल छी गे नुका ओहि कोना में? हम सब खा लेने छियै, सबसे लास्ट में खा लेने। पूरे दिन पापा तऽ या मेजबानी आयल छै तऽ पापड़े नहि रे भतीजा बाबू। इहो के चमू केला छोड़ू, फुआ दीदी घरे आयल छियै तऽ अपन पापड़े खा रहल छी, चाटि रहल छी। तऽ देख ले अपन बेटी के घर, चल बाहर में। एते दिन साल के बाद एली बेटी घर, केहन मन बुझाइ छौ? बेटी के घर खराब बुझाइ छै, नीके बुझाइ छै। बहुत खुशी लगै छै ने। एगो मम्मी दुनू बेटी के घर देख लेलकै नीक से। ओकरो घर देख लिए जाके। अब एगो बेटी के बियाह। कतऽ अछि ओ? देखै छी। पा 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 कही कही मारू पा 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 बापू पार्टी हेतौ। दे हट, अब हम एतऽ छी तऽ हम दिया। देख सकै छियै, हम सब एली तऽ हमर दीदी हमरा लागी पानी पूरी राखले, स्पेशली हमरा लागी। हमरा पानी पूरी बेसी पसंद छै। पानी पूरी नहि खा सकली कियाकि हमरा बहुत खाइत खाइत पेट में गैस बनि गेल। लाजमी पीसल तिल कनि। गैस बनि गेल छला तो दिन करके बहिन हमर नहि खेली, तऽ अपना हाथ से देखो छानि के पानी पूरी और ई चटनी आनलक हमरा लागी। ई सब थोड़ी तऽ हमरा लागी आनलक। तो बैस के तू ही खो। केना खाइ छै एकरा? ओ नहि खेने रही हम। दीदी सब ई कहलकै, हम सिर्फ अपन छोट बहिन ला आनलियै। तू खेबी रे गोलगप्पा? जे देख सकै छियै, एना खाइ छै ना। बच्चा सबके छोड़ देंगे खेतै। बच्चा सबके नहि दैयौ। हमर गड़बड़ा रस बड़ी आनलो कटन ना। इसी में मजा कर। पानी पूरी हमरा नहीं बर्दाश्त है, इसलिए लिए ए उ ले ले। खाना में की सब बनेलक? एम्हर या तिल मटर आलू के अचार बनेने, तऽ बहुत टेस्टी या। हम टेस्ट करै छली, बहुत नीक बनेने। और पत्ता कोबी के तरकारी इहो बहुत नीक बनल यऽ। एम्हर चटनी टमाटर सबके मिक्स, कनि तिल दऽ कऽ। एम्हर या दालि, देख सकै छियै। एम्हर भात, पापड़, फुलौरी सब। एम्हर मटर पनीर के सब्जी, देख सकै छी, बहुत टेस्टी। हालाँकि आइ रवि छलै तऽ माछ मांस तऽ खायब नहि, तऽ ताहि दुआरे पनीर के सब्जी बनेलक। और मांसाहारी के लागी सेहो बने, मांसाहारी के लागी माछ बना रहल यऽ, तखन बना रहल छै। और एम्हर तरह रहल छै, तऽ ओ अपन जीजाजी ला, हमर पप्पा सब जे छथिन हुनका सब लागी माछ बनलै यऽ। नॉनवेज खाय वाला के लागी माछो बनेलकै यऽ। अखन 7:45 भऽ गेल, तऽ लगभग खाना एकर रेडी भऽ चुकल यऽ। और एम्हर सब मोबाइल के दुनिया में छै व्यस्त भेल। नहि गे, एते आइटम बनाबैके कोन जरूरी छलै बता तऽ? शाकाहारी मांसाहारी सब कोन जरूरी छलै? मन लगलै, बना देलियै। तऽ अहाँके सुतल लल्ला बुल्ला एम्हर छै। और अहाँके की विचार यऽ? फटल के फोटो सुन। खाइके ई मांसाहारी यऽ आ शाकाहारी सेहो यऽ। आ एम्हर देख सकै छियै, तीनों बच्चा तऽ खेलही में एते व्यस्त छै से पता नहीं। ए हट ना तो साउंड पर ना वीडियो बनाउ छै, मार तो ना मैं। हाँ तो मार तो। हँ, वीडियो ब्लॉग बनाबै छै ने बेटा? अहाँ कतऽ आयल छी बाबू? विराटनगर। विराटनगर कतऽ? कौआ के घर। कौआ के घर नहि कहै छै, मौसी घर। ई हमर बेटा के कहै छै कौआ। एकरा एकर नाना दादा प्यार से कौआ कहै छै। एकर नाम छै प्रतीक, प्रतीक नाम छै ने? तो नाम कथी छौ? प्रतीक। प्रतीक एते सुंदर छै। सुन नंबर की मौसी। हाँ बेटा। ये गोले के ना सायो ठुंगा के इंग्लिश सिखा दे ना, एकरा आइबे न करै। तोरा आबै छौ ने? हाँ। अच्छा, सायो तुंगा सुना देत हमरा। नहीं, अभी तो सबके कहाँ कहाँ दूंगा हम आवे और काटी काटी सामान खिला। जो बच्चों सब बहुत एंजॉय। नहीं कर सके, देख सकै छी अखन खेल वीडियो कैप्चर कर रहल छी। ओकर बाद बहुत वीडियो भी हमर ब्लॉग में बनेलियै कंटिन्यू रहू। सब आदमी। हवन बहिनी हमार हे, उरैन पात पर सुतली गौरा दे। तऽ बहुत सारा वीडियो सब बना के देखू। पापा सब चलि आयल छलखिन तऽ सबके खाना लगा देने छलै, लेकिन रातिके 9 बाजि गेल छलै, तऽ मम्मीके लऽ कऽ सिटीमे जाय पड़तै, तऽ रातिके सिटीके कनि दिक्कत भऽ जाइ छलै, तऽ ताहि दुआरे एकर तऽ घर लग सिटी छलै टेम्पू, तऽ हमर बहिन कहै छलै जे हम कऽ दै छी। तऽ देखू, सबके खाना दऽ रहल यऽ, तऽ सब खाना खा रहल छी। तऽ पहिले पतिदेव आओर पप्पा खा रहल छथिन, हमर बहिनो सबके खाना लगा देलक। केहन बनलो खाना? तऽ देख सकै छी, दुनू ननद बहिन सब दिन संगे खाइत। देखू कते आइटम छै। ई मांसाहारी आ शाकाहारी दुनू खा रहल यऽ नहि? बड़ी टेस्टी छै। ई हमर खाना लागि गेलियै, तऽ हम जा रहल छी खायके लागी। जा रहल छी। मौसा जी के गोर लाग तब ने, गोर लाग मौसा जी के पहिने। नहि गोर लागत, ककरो गोर लागै छै? गोर लाग तऽ, गोर लाग मौसा जी के। आम हमरा जा खाए वाला चीज किनते ने मानू। खाली हमर मानू कथी कहै छै, मानसे हमर मुँह में आबै छै। आब हमसब जा रहल छी सब आदमी। मम्मी वो देखी केहन झाँपि तोपि के लेने छौ, तऽ पाहुन केहन बढ़िया आ मुँह टकर टकर ताकि रहल छौ। गाड़ी में पिला दे गर्मी गरम कर। तऽ अखनी से वही ला कानै छलै, ओकर लागल छलै ने पूरा गाड़ि में। नहि, ठीक छै, ठीक छै, बाय बाय। जी। एक कॉल कर दियो ना, हम दौड़ते चले आएब। अच्छा, देखै छियै, नहि जे एलियै तऽ गाड़ियों में नहीं, दौड़ते चले। ले ना हमर दे, पकड़ ना। देख सकै छियै, हमर सबके आब जायके बेर भऽ गेल छलै, तऽ मम्मीके कनि सीढ़ीमे उतरैमे दिक्कत होइ छलै, तऽ मम्मीके उतारि देलक। तऽ टेम्पू सेहो लागल छलै नीचाँमे, तऽ हमसब सब जा रहल छी। तऽ देख सकै छियै, मम्मीके सीटेमे बैसा रहल आओर कते एते एम्हर कुत्ता के बच्चा भऽ गेल छौ। पतिदेव मोटरसाइकिल से। कते क्यूट नीक कुत्ता के बच्चा हमर बहिन। ओते दूर जाहू नहि सकते ने बच्चा। बच्चा छलै। तऽ आब हम मोटरसाइकिल से कहाँ से वीडियो पसंद आए तो लाइक करो, सब्सक्राइब करो। आइ के लागि धन्यवाद, बाय बाय।